बहिना। हां ये बहिना कते दूरा खेत छै? हैया यहाँ खेत छियै बहिना। यहाँ खेत छियै? हां यहाँ खेत छियै। बड घास छै। हां देखि न कतेक छै खो। गै दैया गै दैया गै मैया गै मैया गै एहन सड़ल पचल पानि में केना के धसबै गै? गै हगल मुतल छै गै गन्हबै छै। अब हगल रह मुतल रह बहिना धसे पड़बे करतौ। पैसा कतऽ से एतौ? पेट पालबी कतऽ से? बात तऽ ठीके कहै छी बहिना, बिना काम करने कतौ पेट नहि भरे है। लाई बैग लाउ भीजबौ। साँझे केहन पानि छै एकदम से। अरे साँझ के पैसा दऽ देत न। आब देखी मलकाइन के पूछबै तब न। ए बहिना नहि रे जोक तोक तऽ नहि ने छै? हम जाने गेलियै जोक लागतै तऽ जानिए जेबही न। अरे दैया हमरा जोक के बड़ डर होइया। नीके से घास उखड़े छै गे बहिना। उ सब ऊपर कर ले ना भीज जतौ। कथी ले सुरुवाल तुरुवाल पिन्ह गेल? ई तोरा कोन की पिन्ह पड़ै छै न? अरे सुरुवाल नहि पिन्हबै तऽ छौड़ा सबके कथी लाइन मारै ले हमर जवानी देखके, ताहि दुआरे हम पिन्ह लेलियै सुरुवाल। मतलब बड़ निकले उखाड़। जखन से घर से निकले तखन सब तऽ छौड़ा सब तऽ लाइने मारे मने रहै छै हमरा। ई कीन देबो तऽ चलू उ कीन देबो, आ जाइ छै तऽ कोइ कुछो कतौ। मतलब पड़ै छै लफड़ा छोड़ा सब बा। हम करै छियै बहिना से, हमरा एहन नहि सोच, हम एहन नहि छियै दोसर जखा। हम अपने रास्तामे छी, अपन कमाइ छी, अपन खटै छी, अपन खाइ छी। हे ये बहिना। हाँ ये बहिना कहू न। एकटा बात कहू। कहू न। कथी? हम अहाँके नहि देखै छियै या अहाँके नहि भेटै छियै तऽ हमरा मन नहि लगैया साफे नहि। से हमरा मन अहूँ के ओहे ना होइया, हमरो ओहे ना होइया बहिना। हमरा मन होइया की बहिना? कथी? से हम अहीं लग सुतल रहतियै बैठल रहतियै की संगे संगे सुततियै संगे संगे खेतियै पीतियै संगे संगे उठतियै बहिना। हमरा तेना मन होइया बहिना, अहाँके छोड़िके जब हमरा कतौ मन नहि होइया बहिना। हमरा अहाँ जेना लव भऽ गेल छै बहिना। ए बहिना हमरो ओहे नंग जेना तोरा अहाँके होइया तेना हमरो होइया। आ करबै कथी? मैया बाबू तऽ नहि होइला देत। एने सुनू ने बहिना। तऽ कथी बहिना? अपनो के फिल्म देखऽ लए चलि जायब के सिनेमा हॉल? कखनो कहिया? शनि दिन चलि जायब ने। शनि दिन परसू के? हाँ परसू के चलि जायब। घर आयब तऽ संगे संगे सुतब। कते गप करै छी? कहाँ धान कमेने छियै? कमाइते तऽ छियै यौ। भऽ गो देखै छी ठाढ़ भऽ गो गपे करैत हम तखन से वापस आबै छी तऽ। एक बाई ओते से आयल छी कमाइत कमाइत। ये भौजी कमबैते तऽ छियै, गपो सपो कमेबै कमेबो करबै तब ने कनि नीको लगतै कमबै ले। तऽ गप करै छियै मुँह से तऽ हाथ तऽ नहि चलै छी। हाथो चलै है भौजी मुँहो चलै है भौजी। अहाँके धान नहि कमा देबै तब ने। कतऽ से हम जन और उठा के आनने छै? कमेतै ई धान कमेतै कि पैसे का देतै? बाप रे तेना केहन ने जन सब छियै हमरो के। बाप रे तेना फोकट में पैसा लै छियै, तेना हमके धान नहि कमबै छियै। अहाँ एना बजै छियै? काम करै छियै अहाँ एने दै छियै ओतने दूर कमेने छियै, बात मारै छियै धए के ने। ये भौजी घर घर तऽ एलियै कतेक कमाइबै? खेत छै अहाँके 5-5 किलोमीटर में खेते आय छै अहाँके। देखी ना से ओते दूरा से लड़ि 1 घंटा 2 घंटा तऽ अहाँके खेते आबै लए लगत। ओते धान कमायल है देखै छियै डरे से केहन केहन पिन्हने छियै। धान केना के कमेबै? एक हाथे पकड़ै छी तऽ एक हाथे कमाइ छी कि दुनू हाथे कमाइ छी? बाप रे बाप, दुनू हाथे कथी गोरहा छै से दुनू हाथे कथी पाथबै? दुनू हाथे कमेतै तब सब सब पाइ लगतै कि ठाढ़ भेल छियै एक हाथे नोचै छियै। जाउ ने भौजी अहाँके काम भए जेतै ने ततबे से मतलब अछि ने अहाँके, बेसी नहि बात। गै गै और कहै छी तऽ कहै छै बेसी नहि बाजू। ठीके छै हम तऽ जाइ छी जलखै पठा देब। हाँ जल्दी पठा देब। जायब मगर हेतै ई पूरा खेत कमायब तब जायब। अखनी 400-400 500-500 रुपैआ लै छै धान कमाय लए। अखनी आयल छै कथी ने कमेने 400-500 रुपैआ तेना कते ने बेसी भऽ गेलै। देखी ना से नहि लगैया कमायल हेतै। ले हम जाइ छी, हम हेतै तऽ हम पठा देबो जलखै और तोरो के कमा लिहे तब चलि जइहे। जल्दी पठा दे, भूख लागल अछि। ओते दूर से लड़िते एलियै से। देखी तऽ बहिना केना केना बोले है। तब हमरा वही कारण से हमरा जन में आबै लए नहि मन करैत रहै। अहाँ कहैत रहै चलू जन में चल जन, हम कहै चलू हटिया बाजार घूमै ले, छौड़ा सब देखतै अपने खर्चा बर्चा करतै। ने कहै छै नहि। फेर कथी हल्ला के हम कहली चलू हमर जरे घूमै लए तऽ कहै छी नहि जेबै। आ देखियौ हम भरक धान कमबै छियै। कहलियै धान बाजार लऽ जेबै चल घूमै लए, खेबै पीबै कनि घूमबै। यहाँ एहन फटहा छौड़ा जे रे हम जे फटहा हम जे फटहा लदा के आधा रास्ता में छोड़ देब। कतऽ छोड़ देलियै? आ धान कमबै छी से होइ छै। हम 100 रुपया में हम यहाँ तऽ आदमी काहे नहि से छियै, कमाइ छै बुझलियै तोरा कि कथी? लिअ तऽ नहि जेबै तब कथी करब, हम जाइ हम अपन छी। कमा जेबै के तऽ खाइ चल छी, हाँ। तऽ काल्हि रुकबै हम। हम आइयो। नहि जाइ छी, हम केकरो चेहरे कतौ नहि जाइ छी, हम यहाँ आदमी नहि छियै। लिअ तऽ नहि छियै तऽ यहाँ तऽ हम हाँ। कहबो नहि जो ना हमरा को दुए बहिना काफी छियै, बुझली ना? तोरा को लफुआ तऽ के हम लफुआ छौड़ा जे रहे लगत बजत। संग में एको टका हाय ना खानी लहान बाजार घुमाइ दे निर्लज्ज खाइ। हम एहन छियै तऽ एहन छियै। काठमांडू घूमे बौगे, कदवा में भीजै छी गे, वैसा बढ़िया नाश्ता खिएबौगे। अरे लकबा वाला फोती वाला केकरा सुनबै छै? तऽ दुनू अपन घरवाली के घुरबे है ई बदर देखे ना खसुआ तऽ कहै अपन छै। घर वाले के तऽ आइ तक लहान बाजार घुमाइ सकबे ना करने है, सब नहीं काठमांडू घुमाइ हमरो। लहन में तोरा पानी पूरी खिएबौ, चुप ना बहिना, राजबिराज कमा। में छोला कतऽ से चलि रे लकबा वाला कान गेलियै। लहन में तोरा पानी पूरी खिएबौ, राजबिराज में छोला गे, आ गोलू बाजार में जिलेबी खिएबौ, विराट नगर में स्विमिंग पूल में नहेबौ। रे लहन बाजार में मोछा उखाड़बौ, हम्म। राजबिराज में टिक रे। हाँ। लहन बाजार में मोछा उखाड़बौ, राजबिराज में टिक रे, आ गोला बाजार में पूरा चुरकी उखाड़बौ, हाँ। आ छपरारी में फाड़बो तोहर जमा रे। लकबा वाला फौती वाला भगली की ना? अगे अगे ये कदवा में जे ले रहै छी वैसा बढ़िया तऽ बाजार में घूमही तऽ हेतौ। अरे ओतक भाषा नहीं छात, संग में एको टका बार ने आ बर ने आवे तऽ फास। केना बजै छी गे छौरी भऽ कऽ एहन बजतै गे ई? अगे छौरी बजा छियै। बजा गेल बजा गेल, कनि लाज शरम कनि विचार कर न कनि। रहै छै कथी? केना केना बज से नहीं देखै छी बड़ बटुआ। छौरी केना आ गेलियै मौगी। कतऽ से चलि गेलै? अगे रे भगजा कि नहि भगा देखतियै तऽ मारि चल ना कतऽ जेतौ रे? घुमै लए। तोना अपन माता रे भेंट लऽ जा है। ऐ, बता सुन ना। खतुआ। बकरी चल। भगली कि नहि? मारि तऽ हम साइड टा अगे लकबा वाला कनी अगे कनी झाँकियो ले ना गै। ए हम ए लकबा वाला फोती वाला हम देखेबै रे, की कथी करबी रे? हम अगे देखेबै रे। अगे हम देखबो। आइ खेबा बजार खसे देखबी तऽ। अगे तोरा कथी हेतौ हे? ओहिना जवानी धन धन ताकैत रहतौ, धन धन। तऽ ढन ढन ताके तऽ तोरा कथी छाती फड़ै छौ रे निर्लज्ज कहीं के? अगे अगे देखै छियौ तऽ हमरो छाती फाटै छै। आँय? फाड़े छै तऽ सी ले। अगे तोरा नहि कहै छौ, हम मोटकी के कहै छी। ए लकबा वाला मोटकी मार मोटकी ना। कहै छै, देखै छियै लकबा वाला फोती वाला। यहाँ कहाँ के किया है निर्लज्ज कहीं के? मोटकी बंगल फुटबा कहै के नहि तनी अपना एक रति के बंगल फुटबा छै आ मोटकी मोटकी कहै तो बंगल फुटबा बदर खसुआ कहै के नहि तनी। अगे मोटकी गे नहि जेबही? ए लकबा वाला फोती वाला पकड़ब तऽ तुरकी वही सा उखाड़ि देबो हम। अगे गे छोड़ दे ना, गे छोड़ दे ना। लोही के देखबै, लोही कोदारि लऽ कऽ छील देबै। मार ना। लोही। ये क्या की दबा होय ऐसा निर्लज्ज? अगे कथी देबही गे कथी? दे देबो किया ना? दे दे दे। गै चल तऽ गै, ई छोड़ा बड़ सन के एकरा पकड़ि के चल तऽ तुरकी उखाड़बै चल तऽ। अगे दे ना दे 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 दे। अगे दे ना दे दे। बजार खसे निर्लज्ज लाग मार के बाहर ना ओते तो मोटकी आ छोटकी खराब छै निर्लज्ज कहीं के। चलो न बदर खसुआ के घरवाली के कहि देबै छोटते खर्रा बढ़नी लऽ के बदर खसुआ के छलनी छिपा के देखतै ने तखन इंजन में तखन मन शांत हेतै लकबा वाला फौती वाला। तखन इंजन चूर चूर हेतौ। हाँ। चप्पल पिन ले चल घर कते खाँसी भौजियो कहल के से जल खाए आनि देबो अखन तक ना आनि चल देलकै। गेल चल खेने एक तऽ खेतवाली बदे हे बर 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 बर। ताहिमे आइ बीच बीच में आबि के चलू ओतऽ रहबी तऽ सबटा दिमाग खराब।